छत्ता ये भैया भैया के विरासत वाला छत्ता छै करिका। ई छत्ता मार्केट में नहीं बचल छै, हमरा सबके भेटल है नया जमाना वाला। एकरा पर रखी ने बुढ़वा सब जेना आब कहीं प्रणाम समेत नहीं कभी ससुर भेटबे नहीं कयल समेत पर जाओ। कतबो पानि हेतै स्कूल में जा रहल छै, ठीके जा रहल छै। टोपियो छै बनल आगा में अथी छज्जी छै लागल, छज्जी। हां उसनाइ त छौ बॉयल भ रहल छौ, मतलब कारी हेतौ एकदम। कते चाह कप बनबै छी रे? ओइमे नीमक नहीं पड़ल त दियो ना। कते कप बनेबही? सबके पिया क सबमे भांग मिला दही कनी। आदि वाला चाय, चाय बिछाने पर है अपने से ले कोई लॉक लिया पता नहीं। चीयर्स। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ पानि छोड़ि नहि रहल छै, मतलब गर्मी हैत तऽ गर्मी हैत करकरा कऽ, पानि हैत तऽ पानिए हैत करकरा कऽ। 2 दिनसँ भऽ रहल छै, लोक अकच्छ भऽ गेलैए। लेकिन अकच्छ नहि हेबाक चाही। पानि हुए हमरा हिसाबसँ जो होय रातिमे खूब हुए, दिनमे छोड़ि दै की काजो धन्धा करतै लोक आ गर्मियो नहि लगतै। चलू अखन होइ छै पानि, तैयो कनि घुमबै छी इम्हर उम्हर के केना छै, ठंडो लागि रहल छै। छत्ताके देखै छियै, बाप रे बाप, रंगोली बना कऽ। आब छत्तोसँ पहिले कारिए टा आबै छलै ने, आब रंगोली बना देलकै। जते रंग सब रंग दऽ देने छै छत्तामे, बिना पाइएके धोआ रहल है सबटा। देखियौ छत्ता लऽ लेलहुँ हँ, चलल जाय। आहा एते पानि भेलैए जे खींच खींच भऽ गेल छै। पोखरिमे कनि कऽ पानि बढ़लैए, बेसी नहि लेकिन कनि मनि बढ़लैए तऽ जरूर। रास्ता सब सेहो धोआ गेलै, जरूरी छलै। हँ पानि बढ़लैए बढ़लैए। एहि घाट पर पानि छलैए नीचा 4-5 इंच पानि बढ़लैए, बेसी नहि। ई घाट जे छै एहिसँ बहुत नीचा पानि छलैए, आइ काल्हि तऽ डूबिओ गेलै। जाठि अगर डूबि जाय तहन बुझबै पानि भेलैए, एते देखाइ छै अखन। छत्ता ये भैया भैया के विरासत वाला छत्ता छै करिका। ई छत्ता मार्केट में नहीं बचल छै, हमरा सबके भेटल है नया जमाना वाला। हौआ एकटा उम्हरो गुलाबी पूरा छत्ता देखाइ छौ अखन। छत्ता केहन चीज छै, आ रखतै तऽ फेर अगले साल निकालतै। लेकिन अखन लोक सबके कतबो पानि हेतै स्कूल में जा रहल छै के। ई तऽ पूरा पनिये पहिरने, हेडलाइट तेडलाइट पूरा किन्ने छै कि पहिर लेलियै पन्नी के बनबेलियै अपने? नहि हमरा बहिन हां भेटल छै, मतलब ठीके जा रहल छै। टोपियो छै बनल आगा में अथी छज्जी छै लागल, छज्जी दरुन का दिन यहाँ तऽ निकल कते नीक रिप्लाई केल छज्जी छज्जी लागल छै ने बरुन। हां स्कूल बंद छै एकर सबके, सब भागल घर। हाँ टिफिन खा लिया घर पर जाकर बैस कर। हाँ अखन खाली पानि आ पत्ती। दही कएटा गिलास होलो? 4 5 6 7 7 आदमी छै। नेबो हैया, नेबो भसकल छौ हल्का। नेबो काट ना, की करबे भरतुओ भाईजी कनि मनि भसकल। अथी ला ना कनि नीमा अथी पहिले नमक दही ने, काला नमक है, कनि कनि दही ना, काला नमक दही पहिले सब में कनि कनि दही ना। जी आइ डॉक्टर ललन के हिसाब से बना। हाँ सब पे दही देगा। देखै छियै माइक में कुकुर बाजि रहल छै। सब पे दही काला नमक, मीठी अगरबत्ती, काला नमक रहियो तीन में दही बस। कोनो में बेसी दै छै कोनो में कम, अंदाजे नहि छै। काजक आदमी नहीं है, बकलेल छै ने, हल्का बकलेल छै साइड से। आ नेबो पहिले नहि काटि दिहे। सब में नून देलकै कि नहि? एकटा में कमे देलकै है, एमे कम देलियै। ये लागै छै 1 चुटकी के देने रही। आ तते दऽ दै हालत खराब भऽ जाइ। एहिमे दही कनि ललित बाबा के गैस बनि गेल छै। हँ उसनाइ तऽ छौ बॉयल भऽ रहल छौ, मतलब कारी हेतौ एकदम। छान ने एकरा, छान दही। एहि मौसम में की एहि बरसात में चाही चाह पकौड़ी। पकौड़ी के तऽ जोगाड़ छै ने, तऽ चाहे के जोगाड़ भेलैए। मौसम तऽ एकदम छै। आइ पानि लेकिन धेने है ने, छोड़े के नाम नहि लऽ रहल छै। आइ चलि जेता सामने, हथिया आबि जायत, हथिया आबि जायत, ओतऽ आओर पागल कऽ देब। हाँ हथिया में तो और बरसे के भोजन सब तैयारी क के रखने रहो। हां हथिया में तो और बरसे छै। नेबो काट जल्दी ललन चना। कते चा कप बनबै छी रे? ओइ में नीमक नहीं करब त दियो ना। कते कप बनेबी? चढ़वा दे ना दो छोड़ दे। पहले एते कप में दही ने काटा, एते आदमी सब बेसी कप में नहीं कर, नेबो गार सब में, सब में कनी कनी नेबो दे। पहले नेबो गार, अरे ओहे में दही ने त नेबो काट ने खेबे। एक एक मान ना। हां हल्का हल्का पैसा कनी कर, बेसी कर तनी कमे हे, बेसी खट्टा नहीं क देबै चक्कर में। अखन का नेबो के रसो खट्टा रहै छै कागजी वाला के। एहि टाइम में सबसे बेसी रस रहत नेबो में, एते रस कखनो नहीं आगे नेबो में। बरसात में अब एक स्लाइस काटू आई में लटका दियो। नहीं ते लाबे ए डाला त नेबो, नेबो ला ने। हम अपन कप साइड में पूरा में कनी नेबो चाही चाय। हमरा कनी नेबो के बे है, खट्टा लागे नहीं, हमरा नेबो के बे है, नेबो निक लगे सरियो सब के पिया का सब में भांग मिला दही कनी का। त एक डाला मतलब है सब चाय चाय, लेकिन ठीक नहीं छौ मम ले ई जाग में धर दिया फिर से दियो हमरा के दे दे। हां चाय सक्सेस नहीं वरुण का, चाय सक्सेस नहीं ना। बलजोरी के मुंहे देख के बढ़िया नहीं छै। चीनी नहीं देलकै तें मजा नहीं छै, तीत लागै छै। कथी सब देखियो ने आदि केना थोकचे छै, जेना हम रहिए तामस पर थोकचे दम लगा। आइ हम चाय पीबे आदि वाला चाय ने मां। कते आदमी के ई नाश्ते रहै छै, पी लेलक 8 बेर 9 बेर। चाय बिछाने पर आबि अपने से ले कोई लऽ के लिए पता नहीं। चाय लेकिन शौखे से पीबै छी नहीं रो, अपना रेगुलर तऽ नहीं पीबै छी, शौकीन आदमी। चीयर्स। आँखो नहीं खुले छै भोरे भोरे। आगे कड़ा पर रखी ने बुढ़वा सब जेना आब कहीं प्रणाम समेत नहीं कभी ससुर भेटबे नहीं कयल समेत पर जाओ। कतऽ नोत छलै वएह एहि दुआरे गेलहुँ खेले के भली धोती पहिर के दोबारा नोत हुए दूर पर चट्टा। हम जतऽ जाइ छी ब्राह्मण के धोती पहिर के, धोती अकेला में 11 आदमी। कथी सब भेटलौ खेले? बहुते रंग के कहलन 50 रुपैयो भेटलौ। नहीं नहीं ए सामान्य दालि भात 9 रंग के तरकारी उजरा मिठाई सबटा खेली। नोत दिन अथी खाए पड़ते। आब घर चलि जो, घर जाके सुतबे कर, आज चल नहीं टाइम बाइक या साइकिल से निकली। धक्का ला दियो, धक ले आदमी रख दियो। हां बुढ़वा सब ना तो छत्ता लेने रू कहने का प्रणाम समेत प्रणाम ससुर के कहीं प्रणाम ससुर। रोड के स्थिति देख लियो, देखियो पानी अगर बगल में रहब तो नहा जाए। देखियो रुकू पानी देखियो केना उड़ते, देखै छियै? देखियो रोड के स्थिति गंभीर छै, की कयल जा सकै छै। आ जाइनो से कोई कोई आदमी पानि उड़ायत, जाइन से भिजबै लए अनका। पंप हमर घरे लग छै, तऽ हमर सबके खेत छै, ओ खेते रहे, आब ओतऽ पंप बनि गेलैए और काफी बढ़िया पंप बनि गेलैए। CNG TNG सब राखै छथि। तऽ चलू आब ओतहि चलै छी। एहि कात खेत रहे, इहो पोखरि रहे, पोखरि भरा कऽ पंप भऽ गेलै। एतऽ स्कूल छै। तऽ हैया देखियौ पंप बढ़िया चलै छै, लेकिन हम हवा दिएबै आइ। काल्हि हमरा गप मारि देने रहै सब, आइ हम हवा दियाबै लए एलियै। हवा देखियौ, देखै छियै 35 35 31 24 40 रहबाक चाही चारूमे, 40 पॉइंट। तखन भरबाबै छियै पहिले। हवा भरि रहल छथि, एकटामे भरला है। आर ई पछिला चक्का जे छै ने एखन देखियौ ब्लिंक कऽ रहल अइ, एहिमे जहन भरेतै तहन देखाबी ब्लिंक केनाइ बंद भऽ जेतै। एखन तऽ पॉइंटो नहि शो करतै, गाड़ी ठाढ़ छै। देखियौ आब एहि चक्कामे हवा पड़नाइ शुरू भेलैए, ई अपने मुने पियर वाला ब्लिंक केनाइ बंद भऽ जेतै। देखलियै हवा पड़लै बंद भऽ गेलै। तऽ ई छै टी शर्ट, हम अपन साइज देखबै छी अहाँ सबके। आ मतलब ओवर साइज टी शर्ट लै छी हम, ताहि दुआरे देखाबै छी। रुकू देखियौ ई एकटा ब्रांड छै जकर हम बेसी यूज करै छियै, जिम ब्रदर्स। टी शर्ट के साइज अगर हम देखायब ने तऽ अहाँ सब कहबै जे कतेटा कपड़ा पहिरै छियै। ई ओवर साइज्डमे 3XL छै, देखियौ ओवर साइज मतलब नॉर्मल नहि छै, नॉर्मल 3XL कनिक टाइट होइए हमरा। देखियौ कतेटा के छै, बस एतबा लिखल छै एहिपर। और ई ओवर साइजे बनबै छै, स्पेशली बॉडी बिल्डिंग वाला सब लए बनबै छै। ताहि दुआरे प्लेन छै एकदम। हमरा कनि मनि कपड़ा पहिरैके शौक रहैए तऽ एना नया नया कपड़ा सब कखनो काल मंगा लै छी। बेसी महगा नहि, सस्ते सुविधा रहै छै। इहो हेतै अहाँके 700-800 रुपैआके मात्र। ई टी शर्ट छै, ई लिखल हेतै, एतेमे नहि देलक है, झूठे हम क्या कहू। डिस्काउंट छलै एहिमे बढ़िआँ, मोटा मोटी 50% हेतै डिस्काउंट हमरा करे करे। लेकिन हँ कॉटन रहै छै 100%, तैँ ई लऽ लै छियै। इहो जॉगर्स देखियौ मात्र 750 रुपैआके छै। अनेरे हम नहि कहब जे हम बड़ महग पहिरै छी, हम कपड़ामे इन्वेस्ट नहि करै छियै, कपड़ा जते सस्ता भेट सकै। एकटा ई जॉगर्स छै, एखन जॉगर्स मंगवा रहल छी हम नया नया जॉगर्स सब, नया नया एखन हमरा नया सुर चढ़ल है जॉगर्स आ ढीला ढीला टी शर्ट पहिरैके। टी शर्ट हरदम ढीले पहिरलियै, जॉगर्स आब कनि मोन भऽ गेलै।